हे भगवान, आब की कहब, गरीब जीवन, बाल बच्चा 7-8 गो घर में अछि और हमरा खाय पिए ले कोनो उपाय नहीं छै। आब हम जाइ छी पॉकेट मारी करब, पॉकेट मारे में गुंजाइश छै। चलि दै छियै हमहूँ कोनो स्टेशन पर हेतै, मुल्क मुसाफिर सब हेतै, माल सामान हेतै, लए लेबै आ पार भए जेबै, बाल बच्चाके गुजर करतै हेतै। आब हमरा आओर कोनो उपाय नहि छै। मामू राना चल ना भैया को चले लिया, आप कने पूरा से चल। करे छै कना कना के चल ना। कहियो बाल पेट में दुखाइ छै, केना करबै? कना ना जाइ छिन, चलू न तो। ए, राना हमरा बैठा दे करिन दे। आगो भौजी। हां। आब अहाँ चल जाओ, कतऽ जेबै मर मिला भए कऽ? ये कने के छोड़ देबा त मर जे तू भए जेतै त। हमरो भैया के बढ़िया से इलाज कर देबो, हमरा विश्वास नहीं अरे है। जल्दी से पकड़ न रे। करबी की करबी नहीं करबी? अहाँ जाओ ने एकदम नीचे से अहाँ घर में सुत जाओ भैया, एकदम फिटिंग करके आइन सुन जाओ। ले जाओ। हम मर रहल छै तू न रे, की बात कर छी? जल्दी पकड़ ने निकल। हेतै तऽ हम जाओ। माल जाल के देखै छी की एहि अंगना में कोई छै? हेतै जाओ, हेतै। चल भैया को चल एलियै, चल ने गो। हमरा पूरा ठीक बुझाइ छौ भैया को। बुझलियै? दरभंगा तू असगरे चलि जेबही? नहि, कोनो दिक्कत छै, स्टेशनो भरि से शायद लागै छै। हम बाबू के लए के एलियै ने। भैया गो, यहाँ गाछी छियै। हमरा बुझलियै? भौजी कहलको भैया के नहि छोड़ब। बात बुझ न तू रे, यहाँ गाछ एहिठिना से हमरा नहि लगै छै जे आधो किलोमीटर हेतै। स्टेशन के बगल में चलि आयल, बाबू के लए के एलियै ने। ई गाछी हमरा था छै, एहिठिना से बगले में स्टेशन छै। भैया गो, तू आब गाम चलि जो। भौजी कहलको कि भैया के नहि छोड़ब, हम तोरा नहि छोड़बो। अरे घरो में भौजी असगरे छौ, घरो दुआर देखऽ पड़तौ, मालो जाल के देखऽ पड़तौ। जो नहि हम गो ठीक भैया, छै। हम नहि जेबो, नहि तऽ तू कभी कि भौजी के रह। ओना की गड़बड़ सड़बड़ रे करै छी। थाकि गेलियो, आराम करऽ दे। ले बैठ। टेम्पू तऽ ओतै छोड़ि ले देलकै। बैठ, हेतै गाछी तर में बैठ। ले बैठ, ले बैठ, नीक से बैठ। ले बैठ। आब मन ठीक लगै छौ। अते छहरि छै, बुझली ने? हँ। नीक से बैठ गया, बुझली? जो, आब हमरा टेंशन नहीं ले। हमे चल जेबो था। हाँ, तू जो, धिया पुता के देखिए, भैंस माल छै हमे बान्हल जाइ हेतै। छियौ तऽ भैया। हाँ, जो। भैया गो, है भौजी कहलको की? की कहलको रे? कहलको कनि जगिए तगिए के कहब रहै ल, एहिमे सामान तामान छौ। नहीं टेंशन ले, बड़ बीमार आदमी, हम नीक से राखि लेबै, टेंशन नहीं लेबो। हमे जाइ छियौ तऽ। हाँ, तू जो। हमे जाइ छियौ। हाँ, जो, नहीं टेंशन ले को तू। आब तऽ लगे में छै आब स्टेशन, तऽ हमरा मालूम छै ने, हम तऽ एल रहियै कए बेर एहिठिना स्टेशन एल छै हम। स्टेशन लगे में हेतै शायद, बुझाइ छै हमरा। आ आहा, ठीके हेतै, खराब हेतै आओर की? डॉक्टरे लग जाइ छै ने, फरक नहि पड़तै रे। कोना छै रे टैबलेट? ए बौआ, आ ने, सुन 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 ने कनि। कथी बोले काका? हम बड़ी दूर से आबै छी, हम निर्मली जेबै स्टेशन पर, बुझल? कते दूर छै एहिठिना से? ए माने 2 मिनट लगबन करता जाला तोरा। आ ट्रेन कए बजे आबै छै एहिठिना? ट्रेन है 3-4 घंटा टाइम से अखनी। 3-4 घंटा टाइम छै? हाँ। एहिठिना सुतला से कोनो दिक्कत नहि ने गो? नहीं, कोनो दिक्कत ना। हाँ, तऽ लेकिन ले। नीक से रहियो। ले जो। आब 3-4 घंटा लेट छै, मोन तऽ ठीक लगै छै। बरू कनी देर आराम करि लै छियै, तकर बाद जेबै, जे हेतै से हेतै। मेन सामान देना छै कि नहि देना छै? पुरना पैखाना जे डॉक्टर कहने रहै टिंकू, ओ छै कि नहि? 24 घंटा पहिले पैखाना केने रहै से छै एहिमे। आगा बाप गो बाप, बाप रे बाप, 24 घंटा पहिले जे जरा पीले से तऽ देख गनाइ छै, आ टटका जे रहतै तऽ बाप रे नाक फाड़ि देतै क बाप। आ सिरमा कतऽ नहि राखबै? एहि कतऽ राखै छी, गड़बड़ नहि भए जाय कोनो गो। बाबू सब, आब तऽ सब चीज छै, टेंशन नहि छै। आब 2 घंटा आराम करबै, निचेनसँ उठबै आ मन ठीक बुझाइ छै। असगरे लेबै पैखाना, डॉक्टर लग तुरंत दरभंगा जेबै, जे करऽ पड़तै। पैसो मुल्क देना छै कते। आगू बाप, कतऽ राखबै नीकसँ? चोर चहार नहि भेटत, देह लागि जाय, टेंशन भए जाइ छै। हँ, आगू बाप। हे भगवान, आब की कहब, गरीब जीवन, बाल बच्चा 7-8 गो घर में अछि और हमरा खाय पिए ले कोनो उपाय नहीं छै। आब हम जाइ छी पॉकेट मारे करब, पॉकेट मारेमे गुंजाइश छै। चलि दै छियै हमहूँ, कोनो स्टेशन पर हेतै, मुल्क मुसाफिर सब हेतै, माल सामान हेतै, लए लेबै आ पार भए जेबै, बाल बच्चाके गुजर करतै हेतै। आब हमरा आओर कोनो उपाय नहि छै। आहा हे भगवान, देखिह गरीब पर तोही दया करिह, आब हमरा तोरे भरोसा छियौ। हाँ हाँ, आइ हम भगवान के नाम लेलियै, भगवान यही मुजरिम हमरा फंसा देलक। आब देखै छियै एकटा मुसाफिर के फसल, आब देखै छियै माल सामान तऽ बैगो छै। आगो बाप गो, मटकुरी में तऽ दहियो पौर के राखना छै। ई चूड़ा हेतै ओहिमे, एहिमे दही छै। ई भोजन करे ले लए जाइ छै, आइ हमर बाल बच्चा भरि मन खेतै। मच्छरो आइ काटै तऽ छै। कोनो भाव से एकरा हमरा टाप करनाइ छै। आ मच्छर जे काटै छै बाबू। आइ तऽ माले माल भए गेलियै। एहिमे दही, एहिमे चूड़ा, आइ तऽ हमर बाल बच्चा खा कऽ गिरगिट भऽ जेतै। बेर भए गेल, बहुते सुता बुझाइ छै। बाप रे बाप, गो बाप, बैग की भेलै हमर? गो गो पैखानो लागल चलि गेलै हमर। गो गो बाबू गो, एगो खाना लागलै तऽ हमरा टेंशन नहि भेलै, हमर पैखाना लागल चलि गेलै, हमरा का टेंशन भए गेलै। बाप गो बाप, खाना तऽ हम होटलोमे क्या लेतियै, पैखाना कतऽ? 24 घंटा पहिलुक बाला पे पुरना पैखाना डॉक्टर लए कऽ आबै लए हम कतऽसँ लाबबै गो बाप? अगल बगल में ककरो पैखानो सुगला लए लेबै पुरना, वो चेक करतै पेटारी हेतै कि बेमारी हेतै, कोनो दा नहि। बाप नहि गो बाप, हमर पैखाना तऽ बड़ी नीक रहै बाप, कबो करे तब टांग लए राखि देलियै। आब जाइ छियै करबै की, आब तऽ घरे चलि जाइ छियै हम, पैखाने छै तऽ जचेबै कथी? आब जाइ छियै हम घर, जाइ छियै हम, नहि काम नहि करब। आब ई चोर पता लगा देतै। भगवान हे, गोर लागै छियै, हमर सामान भेटा दिअ। रास्ता पर कतहु भेट जेतै चोर चोर लन तऽ ओकरा काम लागे वाला तऽ चीज नहिए छै। पैखानाके कोनो काम लागतै ककरो? ओ तऽ हमरे काम लगे वाला चीज छै। हमरा कोना भेट जिय भगवान, नीके करतऽ भगवान। हम तऽ बीमारे छी, तू कथी ले बीमार हेबऽ? हमर सामान हमरा दिया दिअ, भेट जेतै नीके तऽ हम 1 किलो लड्डू चढ़ेबऽ। भगवान, हमर पैखाना भेटा दिअ। आइ तऽ माले माल भए जेबै आइ। ओ एहि धए कऽ देखै छियै एहिमे। ओ ई बैग हमर छौ, स्टेशन पर चोरी केलह। नहि देबौ, नहि देबौ, नहि छै, सटि गेलै। ए ई बैग हमर छौ। नहि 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 नहि, ई नहि हेतौ, नहि हेतौ, ई नहि देबौ बैग हमर छै। छौ। ए ए, धिया पुता लग नहि जाइ छै, हम नहि देबौ खाय लए, हमरा गौ नहि बाप, छै। उ कथी छै गौ? ए दही छै एहिमे, दही दही गौ दही। हमर पुरना पैखाना छै ओहिमे गौ, पैखाना जतबे ले दरभंगा जाइ छै गौ, दए दे हमर गौ, बाप गौ। ई तऽ कहलकै सतुआ छै, बाबा से कहैत रहे बैठ के, क्या दिन से भूखल रहे, क्या नहीं गेलियै गौ बाबू सब गौ। हमरे बाबा छै कि दोसर के छै गौ? गौ बाप। हाथोमे लागि गेलै गे बाप। साँचमे भागि गेलौ, बैग भेट गेलै गो बाबू, सब चावल नहि गो बाबू। गौ बाबू गो, बहुते गनाइ छै गो बाग बाप। आ भेट गेलै आब से बैग भेट गेलै, साल पैखाना सबटा खा गेलै, कहलकै सतुआ छै, सबटा खा गेलै। आब कथी सोचेबै? कुछो नहि। पानिमे देखिए कतऽ कुछो नहि भऽ देलकै। अगा बाप गनाइ छै चौको बाप।